दिया बेटा माता सुन ले दुर्गा माँ, दुर्गा सुमरो बकरी वाली। चले मंत्रियों दरबार से जाए, चले मंत्रियों अब दरबार से। ए, चले मंत्री रे दरबार से जाए, चले मंत्री अब दरबार से। उड़ गई बेटी ये सिर की से जाए, उड़ गई बेटी ये। ए, उड़ गई बेटी रे सिर की सजाए, उड़ गई बेटी अब सिर की से। बहन हमान यही है राजा के पोखर। ठीक है, यहीं पे दोनों बहन मिल करके डेरा डाल देती हूँ और यहाँ से अपना दोनों बहन कार्यक्रम को चालू रखेंगे। ठीक है बहन, जैसी आपकी इच्छा है मैं उसी तरह करूंगी। ठीक है, बैठ जा, अपना अपना जगह ले ले, यहीं पे सिर की लगा दे। यहीं पर? ठीक है, चलो बैठ जाओ। बैठ जाओ। चल। बहिना, अरे बहना, आवाज लगा दे अपने दाई माई को, दीदी लोग को, जिसको जिसको गोदना गोदाने का मन होगा वो आकर के दोनों बहन से अपने अपने स्वामी के, अपने अपने पति का, अपने अपने हस्बैंड जी का नाम अपने हाथों पे लिखा करके नाम निशानी रखेंगे। यही तो एक नाम निशानी है। ये माई बहिना दीदी सब रे आके अपने अपना पति, अपने अपना दूल्हा के नाम लिखा के जा रे बहन। सही बात बोल ली ना सही बोल? हाँ। हाँ, यही ना बोल। ए बहिनाई माई दाई सब आ जेकरा जेकरा आ गोद ना गोद आवे के मन हो उ आ करके दोनों नटी से अपना अपने पिया के नाम, अपना अपने स्वामी के नाम लिखवा ले बहना। आ गहना गुड़िया तो बहना यहाँ पर बेटा बेटी उतार ले, तो यही है एगो स्वामी के नाम जे गोदरा साथ में जीतो। अरे बहना सही कही ना। अरे सब कुछ बढ़िया बात है, यही ना कही जाए तो यही ना बोली है। हाँ ये सुन, हाँ। हम बंगाली में बोलबो, तू अपना भाषा में हिंदी में बोल दी। सही बात कहली ए बहना। हाँ। तू बांग्ला सिवा हिंदी उर्दू में ना बोली है। जब लास्ट में हो तो तब बोलबो। एक आवश्यक सूचना है, हमारे छोटे कलाकार का एक मोबाइल यहाँ से कोई लेके गए हैं तो दे दीजिएगा, क्योंकि कलाकार के सिवा कुछ आदमी आते हैं, वो शायद भूल चूक से हाथ में चला गया हो तो ला करके दे दीजिएगा। धन्यवाद। रे बहिना ना जाने के खराब को हवो ये मेरा देख रहा पीछा वाला लोग के उल्टा मुड़ी कह के देखा है, आगा वाला आगे खड़ा हो गए। ए बाबू सब आ थोड़ा हमरा आइयो माई के देखे दो, थोड़ा सा साइड हो जा, हमर बहिन दीदी हमर माई सब पीछे है, ओकरो तो देखे जा, थोड़ा थोड़ा बैठ जा। ए आई माई बहिना सब आ जेकरा जेकरा बहिना आ गोदना गोदावे के मन हो 2 दिन खातिर तोरा राजा के पोखर पे आके हम दोनों बहन नटिनिया गोदना गोदे खातिर डेरा गिरा दिलियो बहिना। आ जेकरा जेकरा गोदना गोदावे के मन हो आके अपना अपना हाथ में नाम निशानी ले ले बहिना। ए मुखिनी सारे हो তোমকে জাখিনো বাবারে চিনি তোকে মই সাবরে রাখিনি কে জানি কে রচে কে মা জিখিনি তোরে হোমরি সিয়ে করেতে। हरामजादी लबर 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 करै छै। किनी कते ने सुन, मोटरसाइकिल से ले रुखी ना सेने तेरे साकेले पोपरे किने साते गोरे हा भवानी। एगे ए तू आर के छी? मुखी हाँ नुखी ने साम किनी कुरी काची नुगरे बाबा के सीने के तो कबर सिकले। हरामजादी कोई बुझलो की बोलले? हैं यहाँ से हम कहे रहिए जे हमें हमरा नहीं भेजो ओकरा आर लगन, ओकरा आर के बोले के लुरे नहीं छै। एगे जलानी कोख में कुपात्रे जन्मली माँ म की चूके ने रोखे रे सीनी तो के ने की का आ कुकर बात की रखे नरसिंह रखे नरसिंह। मन तऽ कहै छै कपार फोड़ि लौ अपने। ये तो की ने चे से कर नौकरी। चुप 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 बोले। ये को ये जो कर मागनी के जे ये और के बात। ओ बाप। अच्छा सुन, ए गे, तू चुप रह, बुझली? ए गे, ओकरा तऽ जानि के नहिए बोले लाबै छौ। अच्छा ई बोल तऽ उ हे हेलो हेलो करै छी। उ की बोललो? उ का बोललो? हाँ। ए बाबुआ। ए बबुआ क्या कहै छी? हमरा काका के नाम छी, हरामजादी पाकल छी। ई हमर बानी है बाबू। अच्छा बानी। हाँ। अच्छा हमर बोल। के लड़का बच्चा के कहिए ए बाबू, ए बाबुआ। हाँ। ऐसे बोल के बोलाबो ही। तो की बोललो उ बात बोल ने। उ का बोलले? हाँ। उ का बोले? तू कहली ना। हाँ। देखे तू दोनों के ही। हाँ। तो उ बोलो बांग्ला में। हाँ। हम दोनों बहिन नटीन हिए। नटीन छी। हाँ, जेकरा जेकरा गोदना गोदावे के मन है तो हम दोनों राजा के पोखर पर डेरा डाल दलिए, आके अपना अपना नाम निशानी लिखा ले। अच्छा। सो की ने के जैसे के रे सो के पापा ने के तेनो को हरे से। ए गे हे, जब बोलै लए नहि आबै छै तऽ बलर बलर कथी करै छी? ना की ने सिरे रूखे ने हारे माँ के थे छे। भाग हरामजादी नाथ, केना जन्मल ही हमरा तऽ एहि बात के आश्चर्य लागि। ए रे सुन, की कहली तू नटीन छी? हाँ बाबू, हम नटीन छी। तोरा ई पता छौ जे कोन राज में तू एलही है? ई कौन राज है बाबू? ई दलकागर राज छै। दलकागर है? ई राजा भरत सिंह के पोखरी पार भेलै। अच्छा। नुखी है नखी बोले ला, तोरा से तऽ बातो करनाइ बेकार, लुइरे नहि छिलै छै, दादा के बाढ़ि गेलही आ हुनरे नहि छै। ई जे तू ई पोखरी पार पर आबि के डेरा गिरा देलही है। हाँ बाबू। हमे तोरा से एगो बात पूछै छियौ। बोल। ई भरि के जे ई अकरी बकरी घोड़ा घोड़ी मुर्गा मुर्गी ई भरि के जे पाकल धान के ई नजायज केने घुरै छौ? हे धान के नजायज केलकै तऽ अगिलो साल उपजि जेतै। ई जे एक ढेरी जे धिया पुता ई जन्मा लेलही है, ई जे पोखरि पार पर हगैने घुरै छी, की ये साम रे तेरे गेनियो खार खिदी शिके आई दी नु के रे सी। का बोले है नतिया के? ई धारा क्या फिर बची गए? नतिया के बेटा है, का बोले है पादू के पोता? ए एगे तो ही हमर दादा के बहू छी। काहे ऐसे ऐसे बोलो ही रे? तऽ ई जे छौ एक ढेरी खरुई सनहे ननका बेदरा रहै छै तऽ कोनो बात नहि, जुएल का खरुआ जे छौ। अरे दुनिया संसार जब जाने है, सब जाने है। अजय नट नटिन जब जा जा जहाँ डेरा गिरवे है वहीं पे हगे है, वहीं पे मुते है, वहीं पे खाए है। अच्छा ई सब देखै ले लो। हाँ? हमें तऽ कहिए तोरे बाल बच्चा। अच्छा रे सुन। रे की कहली? हिंदी। हिंदी। हिंदी बोले। तखन से की बोले रही? बंगाली। तखन से बांग्ला में बोले रही। हाँ। ते हम गोहाइल में खड़ा भेल छी। हिंदी बोले समझी? हाँ हिंदी, हिंदी समझाबै ने तऽ हमरा दादा, हमरा दादे पुरखा के छियै ई हिंदी। लाग है लाफुआ है पादू के पोता। ये नथी। ई लाफुआ गुंडा है। ई लूचा है गुंडा है नथी। हमे लखुआ नहि छियै, हम भाकन छियै। अच्छा गोधना गोधना। तोरा घर में कोई माई बहिन हो? गे छौरी बैर खेलार छी गे। ये ता हम बंगाली बोले है तो तू ना समझी। तखन से केना बोले रही, अखन केना बोले? हम अपना में समझा समझी करे। हाँ अपना में। हाँ। अच्छा अच्छा हम पूछै छियौ, तोरा आर के गोधना गोधे लाबै छौ? हाँ। तोरा आबै छौ? गोधे? हाँ। हाँ गोध देबो। अच्छा अच्छा गोधना गोधे आबै छौ ने? बुझली तें लऽ कऽ हम तोरे लग एलियौ रे। ये रे नथिया के बेटा तो तू यहाँ पर टांग कहे दो। की भेल? ई लाफुआ है, ई लाफुआ है, ई पादू के पोता लाफुआ है, लाफुआ है। ई नतिया के बेटा, ई पादू के पोता, घुचू के नाती। चुप रह जे हो पाप ए, तोरा दादा के राधा पर चढ़ के कबड्डी खेल रे नतिया के बेटा। हरामजादी हे गे पगला गेलिए तोरा पतार छियो। ओ तो केना केना बीच में आके बैठी। नहीं तोरा वएह बात पूछे रही हो। जल्दी जल्दी कर, हम दोसर डेरा जइबै। अच्छा चल। हाँ। गोधना गोधेलाबै छौ? हाँ गोधाबे। हमरा राजा साहब के परिवार के हाँ। गोधना गोधबै छै, बुझली? राजा भरत सिंह छै ने, हाँ। ओकरे पत्नी के गोधना गोधबै नहि छै। ठीक है। तो चल गोधना गोध दिहे। हाँ। जे दान दक्षिणा तू मांगबी हमरा से तोरा भरपूर देबो। देख बाबू, तोरा घर में ना जइबो हम, यही बोला ले, यही गोद देबो, नजदीक में घूम फिर ले तो पोखर पार पर ही अपना चल जइतो। किया घर पर जेबी तो तोरा हम रख लेबो की? ये दाई रे, देखना नटिन जात हो है तनी मनी समझा दियो, अगर देख लेबो तो सब कुछ ले लेबो हम। अच्छा तो यही जंग बोला। हाँ यही बोला। ठीक। ए गे नौरी छी गे नेरी, गे नेरी गे नेरी, आ नौरियो के गजन छै, खा ले छै आ भरि दिन के पेटकुनिया देने रहे छै। ए गे रानी के नैना त नहीं सुनै छी गे। ए गे ई भरि दिना तो छोरे खुले छै। रानी के नैना ने बाबू अरे सिंह एते से क्या कर? हे गे my हमर, हे गे जो रानी के बोले ना जल्दी जल्दी आल, जल्दी आल, विलम्ब नहीं करी, नहीं तो तोरा दोनों के विचार बड़ बढ़िया छै। ए ए देख बाबू, हमरा लग में जात के नाटिन है। ए रे बाबूआ, तोरो बोली आवाज बहुत सुंदर है। हे हमर विचार हमर बड़ सुंदर छै, ई जे कहबी आज तक ककरे हम नाजायज बात नहीं कहल। एगो बात पूछियो की? तोर नाम की हो? हमरा नाम से तोरा की मतलब छौ? जे काम छौ कर ने। ए त नाम बताइबी तब ने तोरा बोलेबो। सही तो पूछो ही हमर। बता बाबू, हमर बता दे ना। हाँ। देखी नाम तो ओना हमर जे दिन से जन्मलियै ने त साले साल बर्थडे मनबै छै आ नाम बदलते रहै छै। तोर नाम? हाँ। तोर? हमर नाम बदलते रहै छै। अच्छा। त एहि लेल कहै छियौ, हमर नाम अगर जानबही, अरे इएह ने कोनो जरूरी पड़तौ त हमरा नाम लए कऽ हाक देबही, त सीधा सरपट छै हमर नाम में, कते घोंच घाँच नहि छै। हमरा बोलबै के हेतौ ने, हमरा प्रेम से कहिए कने गेलिए ये साईं जी। ए ई साफ लाफुआ है, लूचा लाफर, ए दादू के पोता लाफुआ है। ने रे तोरा लूचा लाफर वाला काम ही आवे। नाम छियै साईं जी। अच्छा ठीक है। ए बाबुआ, हाँ। तो सुन एगो बात, तोर माइयो बहिन सैये जी कह। एक हरामजादी है। सही कह। जब तोरा हम पहले कह देलियो जे साले साल बर्थडे मनबै छै, नाम बदलैत रहै छै। My कहलक बेटा जी। अच्छा। आ बहिन कहलक भैया जी, आ तोय दुआ कहिया सैया जी। अरे नथी बड़ी लाफुआ है बाबू, ई बड़ी लाफुआ है पादू के पोता, आ घुचू के नाती। गायर देबही नातिया के बेटा तो फुकना फोड़ देबो एकै। करेजा बेटा। ए नथिन जात से लग गई त बाबू है गलती भए जात के डोइन है, जानी है। ओ बाप कान में सिकी देबो फुर्स नहीं उड़ा। ओ बाप रे, एना काम नहीं करियो। ए रानी गेले, ए रानी गेले, इना महकै छै की? ए बाबू भैया तनी हेने ना हो न जा पीछे हमर बहिना सब केना केना ताके। बैठ जाइए आप लोग। ए बाबू।